कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। साइठम कुष्ठ रोग दिवस धनुषा सहित देश में विभिन्न कार्यक्रम के संग मनाओल गेल। महोत्तरी के 50 शैयाक अस्पताल उद्घाटन भेलाक बादो सुचारू होबऽ नहि सकल। धनुषाक लक्ष्मी निवासक गाविस के स्थानीय सब कालक सचिवक भ्रष्टाचार के पर्दाफाश। नेकपा माओवादी जिला अधिवेशन के तैयारी पूरा। महरा काल्हि जनकपुर औता। हाथी पाइली विरुद्धक अभियान 19 गते से 22 गते धरि धनुषा में चलत। आ सप्तरी के 3 गाविस सचिव निलंबित। साइठम विश्व कुष्ठ रोग दिवस धनुषा सहित देशभरि में विभिन्न कार्यक्रम के आयोजन का आइ मनाओल गेल अछि। एहि अवसर पर स्वयं सहायता समूह जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा आ लालगढ़ कुष्ठ रोग सेवा केन्द्रक सहयोग में आयोजित अंतर्क्रिया कार्यक्रम में वैध वक्ता सब कुष्ठ रोगी सब संग कयल जाय वाला भेदभाव के अंत करबा पर जोर देने छलखिन। कार्यक्रम में वैध लालगढ़ कुष्ठ रोग सेवा केन्द्रक निर्देशक चंबर गुरुंग नियमित इलाज सँ कुष्ठ रोग पूर्ण रूपेण नीक होइत अछि जानकारी दैत कुष्ठ रोग प्रभावित सब सँ सेहो पुनर्स्थापन आवश्यक छै उल्लेख कयने छलखिन। धनुषाक सहायक प्रमुख जिलाधिकारी कृष्ण प्रसाद कटुवाल समाजक विसंगति सबके हटबैत कुष्ठ रोगी सबके ममता एवं स्नेह दैत पुनर्स्थापन करबा पर जोर देने छलखिन। जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषाक प्रमुख योगेन्द्र प्रसाद भगत सन् 2015 धरि नेपाल सँ कुष्ठ रोग उन्मूलन करऽ के लक्ष्य अनुरूप कार्यालय तादुकता के संग काज कऽ रहल जानकारी देने छलखिन। कार्यक्रम में जिला जन स्वास्थ्य कार्यालय के कुष्ठ रोग अधिकृत राम गुलाम कर्ण धनुषाक प्रवाह गाविस जिला में सबसँ अधिक प्रभावित रहल जानकारी देने छलखिन। कार्यालय के सर्वेक्षण अनुसार प्रवाह गाविस में प्रति 10,000 जनसंख्या में करीब 22 आदमी में कुष्ठ रोग देखल गेल कर्ण जानकारी देने छलखिन। तहिना एखन धरि धनुषाक 36 गाविस कुष्ठ रोग मुक्त भऽ चुकल कर्ण बतौने छलखिन। स्वयं सहायता समूह धनुषा जिलाक अध्यक्ष मुहम्मदीन तफाली के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में नेपाल स्वास्थ्यकर्मी यूनियन धनुषाक अध्यक्ष छेवी मंडल, मधेसी स्वास्थ्यकर्मी फोरम धनुषाक अध्यक्ष तुला कृष्ण गोइत सहितक व्यक्ति सब अपन अपन धारणा रखने छलखिन। कार्यक्रम में समाजवादी समाजसेवी अमरिया देवी, कुष्ठ रोग अधिकृत राम गुलाम कर्ण आ लालगढ़ अस्पताल के निर्देशक डम्बर आले के कुष्ठ रोग के क्षेत्र में उल्लेखनीय भूमिका निर्वाह केने कहैत स्वयं सहायता समूह धनुषा सम्मान केने छल। एहिसँ पहिने भेदभाव अंत आ प्रभावित के पुनर्स्थापना कुष्ठ रोग मुक्त समाज हमरा सभक इच्छा मूल नारा के संग जन स्वास्थ्य कार्यालय से रैली निकालल गेल छल। कुष्ठ रोग प्रभावित स्वास्थ्यकर्मी नर्सिंग कैंपस के छात्रा सम्मिलित रैली नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत कार्यालय में जाकऽ कोनसा में परिणत भेल छल। महोत्तरीक जलेश्वर में निर्माण भऽ उद्घाटन समेत भऽ चुकल 50 शैया के अस्पताल एक महीना बीत चुकलाक बादो सुचारू होबऽ नहि सकल अछि। जिला अस्पताल जलेश्वर के इमरजेंसी कक्ष सँ उत्तर दिस 50 शैया के भव्य भवन निर्माण कयल गेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के सहयोग में 10 करोड़ 18 लागत के लाख के लागत में निर्माण कयल गेल उक्त भवन के निर्माण के संगे ओहि क्षेत्रक स्थानीय सब खुशी भेल छल। मुदा उद्घाटन भेल एक महीना बीत चुकलाक बादो एखन धरि सुचारू होबऽ नहि सकल। छाँटकाट नहि देखल गेलाक बाद जिलावासी सब दुखी बनल अछि। निर्माण कयल गेल ओ भवन में आधुनिक स्वास्थ्य सेवा देबऽ के अस्पताल के लक्ष्य रहल आ ओहि के लेल अस्पताल समिति लागि चुकल अस्पताल समिति के अध्यक्ष धर्मेन्द्र कुमार राय जानकारी देने छलखिन। ओ थप बजट नहि औलाक कारणे भवन के कार्य सुचारू करऽ कठिनाई भेल जानकारी देने छलखिन। धनुषाक लक्ष्मीवास गाविसके स्थानीयवासी सब विरोध कलाक बाद गाविस सचिव केने भ्रष्टाचारक पर्दाफाश भेल अछि। गाविस सचिव ब्रह्मदेव राउत आ प्राविधिक सहायक कौशल किशोर महतो गाविसके वडा नम्बर 5 आ 6 में उपभोक्ता समिति मार्फत केने ग्रेभल के 3,61,000 थप क गाउँ परिषद करऽ लगलाक बाद स्थानीयवासी सब आश्चर्यचकित होइत कड़ा विरोध केने छल। ग्रेभल उपभोक्ता समिति के अध्यक्ष अर्थमान लामा 8,10,000 मात्र खर्च भेल, मुदा प्राविधिक सहायक महतो 11,75,400 खर्च भेल हिसाब परिषद में सार्वजनिक करब कहलाक बाद रहस्य खुलल छल। आर्थिक वर्ष 2068-69 में गाउँ परिषद पुष 29 गते भीतर पेश करऽ के रहलाक बाद ओहि समय में नैक माघ 13 गते पहिने के मिति में गाउँ परिषद के जमघट बजाओल गेल छल। माघ 13 के विवादक बाद स्थगित भेल परिषदक बैसार आइ समेत बैसल छल। गाविस सचिव ब्रह्मदेव राउत अपना से गलती भेल स्वीकार करैत आगामी दिन में गलती नहि दोहराए वाचा केने छल। बैठक में बीतल आर्थिक वर्ष में मनोमानी तरीका से सचिव द्वारा कयल गेल खर्च स्वयं सचिव तीर पड़त आ आबयवला आर्थिक वर्ष 2069-70 के बजेट पारदर्शिता के साथ खर्च करऽ के वाचा सचिव केने छल। एकीकृत नेकपा माओवादी धनुषाक जिला अधिवेशन के तैयारी पूरा भऽ चुकल आयोजक समिति जनौलक अछि। काल्हि सँ 2 दिन धरि जनकपुर में होबय लागल माओवादी के अधिवेशन तैयारी पूरा भेल महाधिवेशन समिति के सदस्य तथा धनुषा जिला संयोजक रामचंद्र मंडल जानकारी देने छलखिन। काल्हि 12 बजे जानकी मंदिर के प्रांगण में होबला उद्घाटन समारोह के संबोधन करबाक लेल प्रमुख अतिथि के रूप में रहल पार्टी के वरिष्ठ नेता तथा संगठन विभाग प्रमुख कृष्ण बहादुर महाराज जनकपुर आवा के कार्यक्रम रहल मंडल जानकारी देने छलखिन। ओ काल्हि 11 बजे जनकपुर औता पार्टी जनौने छल। उद्घाटन सत्र में मधेश bureau in charge Haribol Gajurel, Mithila Madhesh in charge Vishwanath Shah लगायत केन्द्रीय नेता सभक उपस्थिति रहत बताओल गेल अछि। संयोजक मंडल के अनुसार 15 गते उद्घाटन समारोह आ 16 गते जनकपुर स्थित गोपाल धर्मशाला में बंद सत्र सँ महाधिवेशन के प्रतिनिधि चयन होयत। महाधिवेशन प्रतिनिधि चयन कयल गेलाक बाद वर्तमान कार्य समिति तत्काल के लेल यथावत रहत ओ बतौने छलखिन। हुनक अनुसार केन्द्रीय महाधिवेशन बाद जिला कार्य समिति चयन प्रक्रिया शुरू होयत। बंद सत्र सँ जिला समिति सदस्य, राज्य समिति सदस्य तथा करीब 20 गोटे पार्टी सक्रिय सदस्य सब में सँ एक गोटे के दल सँ करीब 300 गोटे सहित जमा 500 गोटे के सहभागिता रहल बुझल गेल अछि। दैलेख के पत्रकार विस्थापित भेल संबंध में सामुदायिक रेडियो प्रसारक संघ अकोरैब के आइ सुर्खेत में सरोकारवाला निकाय संग छलफल कयल गेल अछि। पत्रकार सभक पुनर्स्थापन के संबंध में भेल छलफल में अकोरैब के महासचिव खेम भण्डारी संचार विहीन बनल दैलेख में विस्थापित पत्रकार के पुनर्स्थापित क बंद संचार माध्यम संचालन करऽ के वातावरण तैयार नहि क प्रतीकात्मक आंदोलन करब बाध्य बतौने छलखिन। एहि बीच एकीकृत नेकपा माओवादी के कार्यकर्ता के धमकी के कारण विस्थापित भऽ कऽ सुर्खेत पहुंचल दैलेख के पत्रकार क्षेत्रीय प्रशासन कार्यालय सुर्खेत में अनिश्चितकालीन रिले अनशन शुरू कयलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी के शीर्ष नेता सब महाधिवेशन पश्चात पार्टी एकजुट भऽ अगाडि बढ़त दावी कयलक अछि। माओवादी के बैतडी के प्रथम जिला अधिवेशन के आइ सदरमुकाम गसवानी में संबोधन करैत असन्न महाधिवेशन सब पार्टी के मजबूत बनाए दावी केने छलखिन। सभा के संबोधन करैत अध्यक्ष पुष्पकुमार दाहाल प्रचण्ड अपने सब नयाँ विचार आ नयाँ क्रांति के संग एकजुट भऽ अगाडि बढ़ब बतौने छलखिन। प्रचण्ड एमाले कम्युनिस्ट नाम सँ चिनौलाक बादो जनता आ राष्ट्र के धोखा देने आरोप लगौने छलखिन। वो जनमुखी संविधान निर्माण तथा गणतंत्र के स्थापना गत कर आबहोवाला संविधान सभा के निर्वाचन में संघीयता पक्षधर सब विजयी बनाव पड़त बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी कैलाली के चारम जिला सम्मेलन के आइ धनगढ़ी में उद्घाटन करैत अध्यक्ष प्रचण्ड दलाल नोकरशाह आ पूंजीपति सब देश के अस्थिरता उत्पन्न कर रहल आरोप लगौने छलखिन। हाथी पाइले फाइलेरिया रोग सँ बचाबऽ लेल यह माघ 19 गते सँ 22 गते धरि फाइलेरिया हाथी पाइले विरुद्धक खोप अभियान शुरू होबऽ जा रहल अछि। जिला जन स्वास्थ्य कार्यालय आइ आयोजना केने पत्रकार शिविर में हाथी पाइले के खोप लेबऽ लेल सब गोटे के आग्रह कयल गेल छल। कार्यालय अगुलका साल जिला भरि के 6,65,000 व्यक्ति के हाथी पाइले के दवाई खुआओल गेल जानकारी देने छल। एहि साल 7,52,249 गोटे के हाथी पाइले के दवाई खुआबऽ के कार्यक्रम रहल जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा जनौलक अछि। कार्यक्रम के घर घर धरि पहुंचाबऽ के लेल 3,000 जनशक्ति खटाओल गेल अछि। संघीय समाजवादी पार्टी के अध्यक्ष अशोक राय देशक निकास देबाक लेल प्रमुख 4 दल असफल भेल बतौने छलखिन। ओ 4 दल असफल भऽ चुकलाक कारणे आवश्यक पड़ल तऽ देश के निकास देबा अपने प्रधानमंत्री बनऽ तैयार रहल बतौने छलखिन। रिपोर्टर्स क्लब नेपाल के सोलुखुम्बु शाखा आयोजना केने साक्षात्कार कार्यक्रम में राय प्रतिपक्षी दल सब तय केने प्रधानमंत्री के उम्मीदवार कांग्रेस सभापति सुशील कोइराला के प्रधानमंत्री के रूप में स्वीकार करऽ नहि सकबाक बतौने छलखिन। ओ सहमति सरकार गठन के लेल आब नया ढंग सँ सहमति खोजऽ पड़त बतौने छलखिन। ओ देश में जारी राजनीतिक गतिरोध अंत्य के लेल संविधान सभा के पुनर्स्थापन उत्तम विकल्प रहल बतौने लगौने छलखिन। राय संविधान सभा पुनर्स्थापन कर अन्य दल सब तैयार नहि भेल त संघीय समाजवादी पार्टी आंदोलन के हवा बिहार लाइव कर संविधान सभा पुनर्स्थापन करा छोड़बाक दावी केने छलखिन। नेकपा एमाले के उपाध्यक्ष विद्यादेवी भण्डारी एकीकृत नेकपा माओवादी देश के भ्रष्टाचार आ दमधिनता के दलदल में फंसाकर सत्ता कब्जा कर चाह रहल आरोप लगौने छली। उपाध्यक्ष भण्डारी एकल देश के अराजक, अस्थिरता, भ्रष्टाचार आ दमधिनता के दलदल में फंसाकर सत्ता कब्जा कर के दिवा स्वप्न नहीं देखा एकीकृत नेकपा माओवादी तथा प्रधानमंत्री के आग्रह कैले छली। प्रेस चौतारी नेपाल आईबीगंज में आयोजना केने कार्यक्रम में वो एकीकृत नेकपा माओवादी के निरंकुशता आ सर्वसत्तावादी सोचक कारणे देश निकास पावन नहीं सकल बोतली। भण्डारी प्रधानमंत्री डाक्टर बाबुराम भट्टराई नेतृत्व के सरकार के बहिर्गमन नहीं होबा धरि देश निकास पावन नहीं सकत बतौने छली। ओ वर्तमान सरकार सब दल सबके विश्वास गुमा चुकल सेहो बतौली। सप्तरी में 3 गाविस सचिव निलंबन में पड़ल अछि। कृत्य कागज बनाकर सामाजिक सुरक्षा तथा वृद्धा भत्ता वितरण में अनियमितता करवाला सप्तरी टिकुलिया के रामदत्त यादव, रिसुआ के हरिनारायण यादव आ पोराही के गाविस सचिव महिनारायण चौधरी आइ निलंबन में पड़ल छैक। ओ सब करीब 26 लाख रुपया अनियमितता केने खुसलाक बाद निलंबन कयल गेल जिला विकास समिति सप्तरी जनौलक अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 11 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। साइठम कुष्ठ रोग दिवस धनुषा सहित देशभरि विभिन्न कार्यक्रम के संग मनाओल गेल। महोत्तरीक 50 शैयाक अस्पताल उद्घाटन भेलाक बादो सुचारू होबा नहि सकल। धनुषाक लक्ष्मी निवासक गाविसक स्थानीय शव कैलक सचिवक भ्रष्टाचारक पर्दाफाश। नेकपा माओवादी जिला अधिवेशन के तैयारी पूरा, महरा करी जनकपुर अता। हाथी पाइले विरुद्धक अभियान 19 गते से 22 गते धरि धनुषा में चलत आ सप्तरी के 3 गाविस सचिव निलंबित। अहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि स्मृति चैनल के फेम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि।